जय मिथिला। हम टिंकू झा। एखन हम पखरौनी गाँवमे छी। एतऽ साक्षात माँ भगवती काली विराजमान छथि आओर एतऽ जे भक्तगण छथिन आओर एतऽके जे पंडीजी छथिन सेहो छथि आओर पखरौनीके दुर्गा पूजाके नया सचिव जे बनलथि हँ भाई आनन्द झा सेहो छथि। प्रणाम, जय मिथिला। आओर हिनके सबसँ एहि जगहके एकटा एतऽ खासियत हम देखलियै कि हर शनिके कुमारि बटुक होइ छै, चाहे 5टा होइ, 20टा होइ, 1टा होइ, जे भी होइ, आ जे भक्त किओ जिनका श्रद्धा होइ छनि ओ कुमारिके दूधेके केओ दऽ देलथि। एहि टाइपके हमरा बड़ा मोन खुश भेल। ओहि वजहसँ आइ माँ काली हमरो बजेली है अपना शरणमे आशीर्वाद देबऽके लेल एलहुँ हेँ। तऽ वीडियोके माध्यमसँ किछु हम दिखाबऽ चाहै छी परम्परा केना छै। ई पंडीजी आओर भाई आनन्द झा दुनू गोटे कहता कि सबसँ पहिले समस्त मिथिलावासीके निवेदन करब, आग्रह करब जे हमरा गाँवमे जे ई महाकाली छथि, साक्षात अहाँ दर्शन कऽ रहल छी, ई महाकाली किनको द्वारा स्थापित नहि छथि, वन देवी छथि आओर ई स्वयं अंकुरित छथि। आओर हमरा सबके जे सम्पूर्ण ग्रामीणके जे बात छै भगवती तक अपन पहुँचाबऽके एकटा माध्यम छथि श्रीमान दुखमोचन चौधरी आओर उर्फ महात्मा जी। हिनकर पहिरन ओढ़न ड्रेस अहाँके कहैत हैत किछु। तऽ महात्मा जी, ई जे कारी ड्रेस अपने धारण करै छी, ई तऽ मुख्य रूपसँ जेना हमरा जानकारी अइ जे शनिए दिनके करै शनिए छी। दिनके करै छी। एकर की तात्पर्य कहैके? मैयाके छनि देन। शनि दिनके जे छै यथासाध्य हुए लोक जे छै कारी वस्त्रके धारण करए। अच्छा, दोसर बात जे एतऽ जे कुमारि बटुकके भोजन शनि के होइया, ओ कतेक वर्षसँ भऽ रहल? ई आब लगभग अहाँके 7-8 सालसँ भऽ रहल छै। 7-8 वर्षसँ भऽ रहल अछि। आओर ई केना शुरुआत अहाँके मिजाजमे आयल, अहाँके दिमागमे आयल कि जे ई शुरुआत करबा ली? एहिना एकटा एला बाबाजी रहै। ओ कहला, यौ ई अहाँके अंकुरित भगवती छथि। कहलियै जी, ई तऽ हमरा अंकुरित भगवती छथि, हिनका भोग लगैया? हम कहलियै नहि, हिनका भोग नहि लगैया। ओ कहला जे हिनका भोग लागक चाही। ओ हमरा जे छै से आयल दिमागमे, हम कहलहुँ जे शनिके शनि कुमारि बटुक जे छै से आयोजन कयल। तऽ भगवती एकटा डाकपिन पठा देलक। हँ, ओ हम मोटा मोटी ओ कहलथि, मोटा मोटी अहाँ लग पठा। हँ। आओर की सब एहि स्थान के खासियत छै आओर जाहिसँ लोक एकर फायदा उठा सकै? सबसँ पहिल तऽ ई जे छै से मनोकामना भगवती छथि। मनोकामना भगवती छथि। कोनो प्रकारके बहुतो लोक एहिठाम आयल है जकरा भगवती कल्याण केलखिन हेँ। शायद अहूँ सुनैत हेबै आ देखै छियै सेहो। पैघसँ पैघ लोक जे छै, ककरो एहि प्रकारके कष्ट छै, ककरो एहि प्रकारके कष्ट छै, मानि लिअ जे ककरो संतान नहि भऽ रहल छै, ओ अबैया हिनका शरणमे। ककरो कोनो शारीरिक कष्ट छै, कष्ट छै तऽ ओ अपन दुःखसँ व्यथाके लऽ कऽ एतऽ अबैया। अबैया। अहाँ भगवतीके कहै छी। हँ, जेनाकि अहाँके 5म साल एक आदमी पिपरौनसँ चलि आयल। महिला। तो ओकरा हम कहलियै जे अपने जे छै चुप रहू ने। से की बात, हिनका केना चिन्है छियनि? तो पिपरौनमे कहलक जे ओहिठाम हमरा पता लागल जे छै पोखरौनीमे जे काली जी छथिन, तऽ ई हमर घरवला भेला। नहि, बढ़िआँ छै, हिनकर किछु पूजामे एलथि। हमरा कहलक कि काली जीके पंडीत जीके छथिन। कहलियै की बात? तऽ एना एना हमरा भऽ गेल रहए, हैया ई हमर छथि घरवला, हिनका जे छै से हम एकटा मौर से चढ़ाबै छी। हँ, ओ तऽ मौर अहिना जे केओ अपन मनोकामना हिनका मनोकामना अपन रखै छथिन से भगवती पूर्ति करै पूर्ति करै छथिन। छथिन। एतऽ अहाँके कतेक साल भऽ गेल करीब एहिठाम? ई हमरा अहाँके 2013 सँ हम एहिठाम। 10 साल भऽ गेल। हँ, पूजा। यानी 10-11 साल करीब चलि रहल अछि। हँ, तऽ दोसर एकटा आओर बात, ई पैर छनि भगवती के, चरण छनि, ई पैर छनि भगवती के, ई की एकर तात्पर्य? चरण पूजा करू, नहि बुझलियै? जेना मानि लिअ ई पूजाके बाद ई पटबन्ध भऽ जाइए, ई आगूमे धयल रहै छनि, लोक श्रद्धापूर्वक जे छै से हिनकर चरण पूजा केलक। जेना हिनका लगमे 3टा चरण छनि, एकटा अहाँ अहूठाम देख सकै छियै, ठेसा पायलके संग छनि।